बुलाओ ना ले। अरे पलने स्कूल जाएंगे लालटेन को जलाओ ना ले। अरे पढ़ने स्कूल जाएंगे लालटेन को जलाओ ना रे। ऐ बुझाइ है लालटेन के तेल कम भऽ गेल है का, तें दुआरे नहि जरि रहलै हन, नहि तऽ इजोत दीतै का। हाँ भूख दही इजोत दीतै आ बैठती के का तो अकेले माल जाल आ तब ना बैठिए बैठ के जा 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 गिदाई गिदाई ये मनसा फेर कतऽ निकल गेल लालटेन लऽ कऽ हे बैग टांग कऽ फेर ओकर कतौ जाके प्लान छै की ई सनका करे के जाए तऽ हमरा जेहने सनकल अपना तेहने हमरा सनका करे के तऽ हम काम काज करू के एकरा पीछा हम दौड़ैत रहो आय कहत हैया देखी तऽ ने स्कूल जाएंगे लालटेन को जलाओ ना ले। कहाँ जाइ छी अहाँ याओ याओ हे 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 की कहत या गए जाएंगे लालटेन को जलाओ सनकल छै ना की यौ कहाँ जाइ छी अहाँ आय कहाँ जाइ छियै यहाँ दाव ना धोले धोले दाव ना। अरे तो माल पथा का लाखब। हाँ। हम यहाँ तो ओकरा पी देबै का। हाँ। गदया गदया लेकिन अहाँ कहाँ जा रहल छी? हम स्कूल जा रहल छी। औवा पले कका कका पले यला लबा पले। यौ अहाँ के एते सुंदर घर वाली पढ़ल लिखल यऽ तब अहाँ किया जेबै पढ़ै ला? और ओनाहितो भी अहाँ के आ ई सब हम यौ लब तक सिखा देली ना और ये भी सीढ़ी से लके जेड तक सिखा देली ना तब किया जेबै ना पढ़ै ला? हमरा तुनमुनिया पढ़ा देत का। हाँ। अरे। एते गो तो हमरा थाती है स्कूल में। ओ हम तो अहाँ के पढ़ा देलहुँ ना, आब चुनमुनिया के बात करै छी ओ तऽ गेलै हन शादी बियाह के अपन घर सासुर बसै छै। ना। तब ओकरा पीछे कैला? आइ ने चल चुनमुनिया थे घोल से एबे करतै वापस आ हमरा पढ़ा देतै तब तक स्कूल में हम ललटेन डला के लबे बैठल। गे दैया, ई मनसा हमरा सनका के रख देत। बचपन में नाइनटा में गिरल रही यहाँ छत पर से गुड्डी उड़ैबते उड़ैबते ये गो फ्यूज अहाँ के शॉर्ट कर गेल अखन हमर माथा शॉर्ट कर रहल छी अहाँ। आय केकर तार शॉर्ट कर गेलै? अरे अहाँ के तार शॉर्ट कर गेल हम माथा के। देखियौ। तब तऽ अखन तक और लग पढ़ै छी तै दुआरे कहै छी अहाँ के कथु कतौ नहि जाके है चुपचाप घर चलू। बहुत देर भेल तऽ आब कमेबे खटेबे ना कि पढ़बे करबे लालटेन लऽ कऽ? नहीं हमरा पढ़ेते हैं मैथिली के पाठ तो देबै एहि बेर। हट हाँ, हट हट। मैथिली के पाठ कले है कहाँ? ई भाग जाके हम चलू घर चुपचाप। नहीं, नहीं। अहाँ के काज पर जाय के है। हमरा मैथिली पाठ अरे, चले के हमरा है। घर पर अपने काज या भरि भरि दिन रगल लगल रहै छी। यो तब तो है मैथिली के पाठ चलै है ना तो ओतला नोतली भेट दाय है तो हमरा तुलसी पर बैठे ते मन चलै है। अच्छा, तुलसी पर। अहाँ के बलका ऑफिसर बन जेबै न, मैथिली के पाठ हाँ। चलै ना। मन तो करा थकू जे चुपचाप घर चलू कैला हमरा परेशान करे छी। अहाँ के हमरा काज पर भेजे का चलू चुपचाप घर चलू। नहीं, नहीं। हमरो परेशान क क धो दे है ई चल नहीं, मन नहीं, के नहीं, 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 नहीं। पढ़ाबै छी हम पढ़ा। दे, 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 दे। चलू चुपचाप घर। बूढ़ भ गेलै अभी तक ई पढ़ते है के। पल अभी है। चुप रहो, घर चलू। चल, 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 नहीं है। यही माटी से सोना उपजे यही माटी से हीरा मोती रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनमा रोटी। ऐ, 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 अरे बा। ऐ, मरे के हाथ कोनो ट्रेन में चल जाओ बस तोर में चापा मर जाओ। ऐ, आ की अहाँ हमरा साइकिल के आगे में आबै छी मरे ले? अरे मरू नहीं त की करू की करू मरू नहीं त पढ़ल लिखल मौगी के जब बुढ़बा घर वाला त की करते मरबे नहीं करते जाना अपन जताए। अरे तोरी भाई त चौरा पट्टी वाली भौजी है। हाँ, आइए हाँ, भौजी। हम चौरा पट्टी वाली है। आइए एना किया अहाँ के लिए? हाँ? परेशान छी हम अपन बकलल घर वाला से परेशान छी की कहू मंगला बउआ। आय परेशान देखियो छी। त कते नीक कहाँ सवेरे सवेरे वा झोरा झंटी लऽ कऽ साइकिल पर जा रहल छी काम काज करेला लेकिन हमर मन से पता है की करे भोरे भोरे उठे है त की? बैग टांग ले पीठी पर हाथ में लालटेन लऽ ले है आ चल जाय के हम पढ़े जाय छियो बुझियो त अब ई हमर हुनकर पढ़े वाला छै। बुझियो त ये त हमरा साथे किया ने भेज दै छी ओकरा काम काज करे ला? काम काज पर अहाँ के साथे? त कम से कम गिटियो बालू त उठायत ना सीमेंटो के बोरा सब उठायत ना। आय? कि वो अहाँ काज पर लऽ जेबै हुनका? त किया ने लऽ जेबै हमरा अपने लेबर साथे? लेबर के बहुत जरूरी पड़े बड है ना। मेहरबानी होत यौ बौआ बड मेहरबानी होत। कहे ओनाहि तो भी की कहै छी बड हम परेशान छी कहियो जे कमाई खटे ला कहब जाय ला त नहीं के नहीं जायत हम पढ़े जायब हम पढ़े जायब बुझियो त। आई उमर में आ तनिक पढ़तै। पढ़ल लिखल घर वाली घर में पढ़ल त उ काफी नहीं छै आई उमर में पढ़े ला जेतै ते दुआरे कहै छी लेने जा हमर घर वाला के काज पर गजब घर वाला है घर वाला के कोनो सुखे सगरत नहीं जानब कमा खटा के देबे नहीं करत त कथी के घर वाला यो कथी के घर वाला कनी कहियो त हे का हमर घर वाला घरे पर होते चलू कनी हमर घर वाला के साथ ल के जाब। त की चलू कहै ना। छी? चलू परेशान नहीं तो रहै हमरा छी। लेबर सबके बहुत जोड़ी पड़े है। आ ये साफे अहाँके घर वाला बाक नहीं रहे। साफे कुछो जना बुझी नहीं अबै। कहबै ओ आम तऽ इमली करत। तऽ केना कहबै बियाह कऽ कुछो तऽ लेलियै? कुछो करत। बियाह केना कऽ लेलियै ओकरा से? सबटा हमर ससुरबा कहै ये हमर बेटा धीरे धीरे बुझऽ लगतै की बुझऽ लगतै से हमर ससुरबा कहै की कहै खाली छी। सोझ के नमहर भऽ गेलै तार हमर गाछ बाबू सनी। के सिखा पढ़ा देलकै आँय कि हमर बेटा धीरे धीरे सही भऽ जेतै, इलाज बारी चले है। अब यहाँ में हमरो बाबू ओकरे बात में आबि गेलै। अब बियाह शादी करवा देलक, कहियो तो तनिक पढ़ल लिखल छी हम, हमरा तऽ हीरो सन के दुल्हा मिलती, नौकरी चाकरी वाला मिलते, आ से मूर्ख चपाट से करवा देलक लेल बकलेर से। अच्छा चलू, जे किस्मत में छल जे भऽ गेल, बुझलियै? लेकिन चल हमरा लेटो भऽ रहल है, हमरा जाय के है काज पर ना। ए, हमर घर ला घरे पहुंचे चलू कनी। हाँ, तऽ हुनको चलू। साथे में लऽ लेब किया। हाँ, चल हाँ। चल। मिथिला टीवी में बहुते तला ताल थप थेलै त हाँ, नते वाली लेलती थेलै, ढोल बजाबे वाला थेलै, हारमोनियम बजाले वाला थेलै। ऐं आ थप के गबैत दबैत बुझियौ कि प्यास लागि गेलै का, तें दुआरे तब कि पानी पिलाओ। आ ओनाहितो दाँव धरते बुलबा थप कहैत है कि पानी पियाने से धलम होता है, ताहि दुआरे हम पानी पिला रहा है तला ताल तो पी दिए पी दिए पी दिए पी दिए पी दिए टा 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 टा। हाँ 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 हाँ, एक में गलगली कऽ लिअ। आउ तऽ। गलगली कऽ लिअ। हाँ, ए गलगली भऽ गेलै, गलगली भऽ गेलै। बुझियौ यौ कई मियां, कई मियां, देखियौ मंगला बुआ, देखियौ देखियौ। ले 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 ले। आई बा, केहन छियै यौ? घर में से टीवी लाइव के खोल के में पानि किया ढारै छी अहाँ? टीवी खराब ने भऽ जेतै? ए तला ताल छवि में जे गीत गबै छलै ना आ नाच कलै छलै तऽ गपते गपते पियास लागि गेलै आ ताहि दुआरे ओकरा पानी पिया रहल छलियै तऽ हो पानी नहीं पिए छै, ओ लाइन पर चलै छै। लाइन पर चलै है तऽ आ की भऽ देलै, की भऽ देलै? अथी नचलै ना, आँय देलतै ना, डांस देलतै ना। ई हरकत सबसँ हम बड्ड परेशान रहै छी मंगला बुआ, बड्ड परेशान रहै छी। की कहै छी, केना तो कहे हिनका समझा बुझा के अहाँ काज पर ला घबराउ नहि, आइ के बाद सब टेंशन खत्म हो। एक बेर खाली काम पर एकरा जाय दियौ ने। जाउ। छोड़ू ने एकरा, छोड़ू न अहाँ। लाइन में ला देबै। अरे छोड़ू ना अहाँ, सुनू ना। हाँ। अहाँ अपन मंगला भाई साथी काज पर जेबै आइ। काज पर? हाँ। नहीं, हमला पहले टीवी देखे दिया। अरे टीवी अहाँ रात में देखब। टीवी बाद में देखिया, पहले चला ओतऽ पर काज करे ला। हाँ। नहीं, हम औआ पल हम है। चौथा डढ़ा पल हम। गधा अहाँ सन के बहुत- भऽ गेलै औआ पर ही। अहाँ काम बहुते काज करे वाला उम्र भऽ गेलै, काज काज चला करे ला। हाँ, आ बहुते पढ़े ले, आब नहीं पढ़ू कहे, बेसी पढ़े तो सेहत के लागी खराबी करे छै, हाँ। दुआरे नहीं पढ़ू, जाओ जाओ काज करू। ओतऽ तप ओतऽ पर तोन काम हमला मिलतै तऽ? कोन काम मिलतै? जे काम तू कहबा सेहे काम भेटतै। हाँ। के आ, तऽ हम ओतऽ पर मालिक बनि के लबै। हाँ, मालिके के नौकर बना देबै का। मालिक बन के रहै छै। पहिले चल ना, दुइये बोरा सीमेंट के उठेबही, ओहि में हेग हेग भरबी। हाँ हाँ, तोरा मालिक बनेबो। है ना? हाँ हाँ, मालिक बनेबो। आ, यो बुआ, कुछ नाश्ता जे बांधि दिए अपन घर में के। अरे नाश्ता के कोन जरूरी है? कन हम नाश्ता लऽ लेली, ओहि में से दुनू गोटा आधा आधा खा लेबै। अच्छा कोई बात नहीं, जा। के मैगे। अरे मैं नहीं बहुत छी हम, हे भगवान। बहुत कहीं देखै मैं छियै। कहल कन केहन आदमी है कन। ए, ए, एक बात दू ना माल भात खायब। अहाँ के उ देथिन, देखै छी ना झोला में रखने छै बड़ तऽ नीक नीक चीज अहाँ के अरे देखाय मैं जा। लऽ लेली हन का। जा बता, जा। देखियौ अरे, केना बैसे है, केना चक्को उठ जा, देख रे, देखियौ देखियौ देखियौ। देखै देखै, हे भगवान, कैला टांग हाथ तोरा पर लागल छी? कहाँ पर बैठिए हम, कहाँ पर बैठिए हम? अहाँ के रोड पर जाकर साइकिल के अरे ठेली यहाँ बैठा पहले लेबै। बाहर निकलू, बाहर पहले निकलू, बाहर निकलू, आओ बाहर। चल बैठिए। जा जा, हे भगवान, जाब नीके से जाब। आहे मंगला बुआ सबेर सकल हिनका लऽ के चलि आयब किया? हाँ, दुनू प्यार, एक एगो उधर प्यार, एगो इधर। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है। देख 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 जा देख। जा। देखी, देखी, हाय हाय, कहते या गए मर जेतै, ई मरतै कहियो दोसरा के मारतै। ये एना में तो टांग हाथ तोड़ देता, हमरो तोड़ दे। सुनै गेल हमर से, सुनै गेल है के? बता यार। अरे हे, हम आगे बैठू आगे ना। आगे आगे। कैला हमको परेशान कर सकते कत्ते? दिमाग खराब केने। आ बेला। मंगला बाबा कनि आ सम्हारब बेला। यौ, सम्हारब कहूँ। ठीक ठीक है, हम समझ चल। बिलाय बिलाय। अरे बिलाय बिलाय नहीं, बाय बाय। हे महावीर जी, गोर लगै छियै। अगर निके निके हमर घर वाला काम काज पर लागि जेतै, काम काज कऽ कऽ घर अयतै तऽ हर मंगल के सहब आ 11 रुपया के लड्डू चढ़ेब। खाली हमर घर वाला बस निके निके काम काज करे, हमर घर परिवार नीक से चले। गरीबों के जिंदगी बड़ा कष्ट वाला होइ छै, बड़ा कष्ट वाला। मुँहगर कनगर के घर के पैसा मिल गेलै आ गरीब सबके के पूछना है? कोई नहीं पूछना है, कोई नहीं। कितने बार मुखिया रंग सरपंच रंग दौड़लू, कोई नहीं सुनवाई लै है, कोई नहीं। हर साले साले घर के छाड़े पड़े है। तंग आबि गेलहुँ, तंग आबि गेलहुँ। हे भगवान, की करू की नहि करू, परेशान। कनिया। के? हम ओ कक्का। हाँ हाँ। की काज कतऽ लखड़ी लय छथिन? अरे चार चूहे है, बरसात आबे वाला है, बुझलियै? सोचलियै चार के सरवा दै छियै बढ़िया तरीका से। कहलियौ कनि टेंगारी देब। टेंगारी? हाँ। अहाँ अपने कनि जारन कहले छोट छोट कऽ कऽ लऽ जाइ छी चूल्हा पर पजार ला नीक रहत काम जा छै। कनिया। आ, लेकिन एगो बात कहू तऽ। की? अपना टेंगारी एगो किया नहि खरीद ले छथिन जे सब दिन टेंगारी मांगे ला आबि जाइ छथिन? कहियो आहा, टेंगारी तऽ आहा, कहियो कत्ता तऽ खुरपी तऽ की तऽ की। कनिया कनिया, टेंगारी तऽ छलै हमरा पास मे। तऽ की गेलियै भेलै? बाँस काटे ला ना, बाँस काटते काटते छिपली पर चढ़लियै ना, छिप काटे लगे ओते बिसरि गेलियै। गे दैया, गे दैया, कते भुलक्कड़ छथिन। की कहू तऽ लोक भुलक्कड़। अपनो सर सामान बिसरि जेतै। अहाँ तऽ जानबे कर छियै, हम बचपने से भुलक्कड़ छियै। आ याददाश्त कम भेल हकन। अरे गेलियै बैगन कमावे, खुरपिए ओते बिसरि गेलियै आ से कोइ चोरा के लऽ के भागि गेलै। तऽ बिसरथिन तऽ केकरो मिलतै रास्ता बाट पर तऽ की छोड़ि देतै कोइ मिलला सामान? नहि, नहि। आँय? कहलियै। कहू तऽ अपने हम कहलियै सारा काम तऽ अपने से करऽ पड़ै तऽ जानिते छथुन। आँय? हाँ, जानिते कहलियै- छथुन कि घर वाला कनिया। केहन हमर यऽ। हाँ, ओ तऽ जानै छियै कनिया। हाँ। अपने जरना काटै छियै, ढोराबा कहाँ गेलै ढोरबा? ओ अपने आइ काज पर गेलखिन हँ। आँय? हाँ। थोड़ा काज पर गेलै हन? हाँ। अरे वाह। मंगला बुआ काज पर लऽ गेलै यऽ। मंगला? हाँ। वाह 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 वाह, कते नीक है। भगवान भगवती करे एनाहिते काम धंधा करे, छौड़ा एकदम बचपना के अच्छा तरह ठीक है, करे लऽ एकदम शादी लऽ है। जाउ टेंगारी, लेकिन दऽ जियथिन हमरा जाय हाँ, तार हाँ, चिरा के हाँ, रहै छै नीक की? है, नीक। हाँ, दऽ जाउ। देब, दऽ देब। हाँ, लऽ जाब। काल्हि खुना हम भेज देब टेंगारी बौआ के हाथे। हाँ। अच्छा ठीक छै, जाउ। हाँ। बुझो टेंगारी लऽ कऽ चलि गेलखिन। आब तऽ हमरा हाथे से जरना तरना तोड़ऽ पड़तै आ जाड़े तारे तोड़ि कऽ लऽ कऽ जाइ छी आ सबेर सकाल आइ खाना पीना बनेबै हम नीक नीक, कियाकि हमर घरवला काम काज कऽ कऽ अयथिन ने, तोरा कनि दू चारि गो तरुओ तोड़ि देबै। जाइ छी जारनि के लऽ कऽ। ए रुकना रे, देखी देखी, दूटा सीमेंट के बोरा फेंकलकै आ उहे में फेंक के भागल जा रे। रुकना। अरे टोली में फलमा कहि के हमला छै तो टाम तलाबै ठेला क आय। हम आइ तक गाल धोबे नहि कलै ठीक आ हमला तू सीमेंट के बोला माथा पर धो देले। बुझी बुझी, एते मुश्किल से एकरा काम पर लगेलिए छै आय, आ से मालिक के ठोर धक उठा के बाजार देलके, मालिक के दांती लग गेलै। रे रुकना। नहीं, हम तोला तोने थलियो तो कि हम ओतऽ पर देब तऽ हम ताम तलेबै। हमला थे कोई काम नहीं कला थोकै है आय। अच्छा तू हमला माथा पर सीमेंट के बोला धो देला चाहे धोल, हम ई ताम नहीं तलबौ। अरे हम जाइ। रुकना रुकना, रेना में भूतला जेबा तऽ हमरा जस लग जायत, फेर तोर कनिया हमरा बात कहत, कते हमर घर वाला के कते छोड़ देलक नहीं छोड़ देलक से नहीं जान। यानी रुकना रे। ना, यह यह हम चल देबो नानी दाव, नानी दाव चल देबो। बुझी बुझी बुझी, इहे कहे कि होशियार कनिया के बुढ़बा घर वाला। आँय, केहन सर के किस्मत छलै जे एते सुंदर कनिया मिले पढ़ल लिखल आ बुढ़बा के घर वाला ई कपार में सटि गेलै मौगी के। रे रुक रे। नहीं नहीं, हम नहीं रुकबो, हमरा दे दे। बुझी बुझी रे, ई हमरा बात सुने। राम जी की इच्छा से सोहजन तोड़ि लेलियै हन। हम जाइ छियै दाइ के बेटी पहुँचा दै छी। दाइ गे, फूफी दाइ। बाबू। हाँ। बाबू हाँ। नीके रह, नीके गोर रह। लागै छी। नीके रह दाइ। कोना कोना आबे के भेलै? ए सोहजन तोड़ि लेलियै हन। बाड़ी में फड़ल छलै तै ने ए सर? हाँ। अपने आ नहि तोड़ल अपना हा? हाँ, अपने में छलै। आते आब। अपने बाड़ी में तोड़ि देलहुँ ना? हाँ। गिदिया गिदिया, बढ़िया के लेने अयला। ओनाहि तो हमरा एहिमे बड्ड साड़ी मोन सब ई छै। सोहजन खाय के हो बाबू, बड्ड मोन। ई की कहियो लालका चढ़ै छल ने? हाँ। तऽ ई तब के गिर गेलै। अच्छा। हम तब के छिप्पी तक चढ़ि गेलियै। तू छिप्पी तक चढ़ि गेल? हाँ। हाँ, ओनाहि तो तू हलोक छा ना त्या दुआरे। ओ हमरा देख के हंसै छलै लालका, कहलकै भाई अहाँ तऽ गिरबे नहि केलियै। हम कहलियै हौला आदमी छी तऽ हम तऽ छिप्पी तक चढ़ि जाइ। हाँ बाबू, तू छोट खुटी के एहिमे छा, साड़ी कतबो देलको ऊपर मैं। चढ़ि जेबहो तऽ ए नहि तऽ की ना पहिले साड़ी। कथी है? एहिमे साड़ी सब देलको। साड़ी सब देलकै? हाँ। बुझ, ई सब लाबे के कोन जरूरी ई छलै? हम दऽ देलकै तऽ हम की करतौ, माय के शौक होइ छै, कम से कम दिए। कहाँ देखिए तो मैं केहन साड़ी हमारा पठेलकै। हैं, चोरी से हो छै। सब चीजे दऽ देलको एकदम सेट लगा के। गई मैं गई भोलमेंट के ब्लाउज। हाँ। हम मैं के कहने रहे हमरा ई ब्लाउज ला बड़ शौक लागल रहे, से ब्लाउज सिया के पठा देलकै बुढ़िया। सब चीजे यहाँ में चुप रहो। साड़ी साया कोन सब। कलर छै? अरे वाह, पसंद छौ ने दाइ? साड़ी हाँ सब? बाबू, बड़ सुंदर साड़ी छै ई तऽ। मैं जहिया भी तू अबै छ कुछ न कुछ हमरा ला भेजे दे। होइ छै ककरो शौक, जाइ छै के दऽ दै छै अपना बेटी के। हाँ, ताहि दुआरे बढ़िया है के नहीं तो मैं भेजा कहूँ नहीं निक रहता है हो सके है। कहलिए हाँ। आप रह तू हम पहले खाना पीना तुरंत बनल छै। ना ना, खाना तऽ ना हम नहि खबो अखन। जा। अखन काम घर हमरा बहुते जाय। केहन गहूम सबके देखे के छै ने। केहन बात करे छ अखन न आब खाना पीना दाल भात बनि गेल, बस आलू और सोयाबीन के सब्जी बना लेबै। हमहूँ कनि खा के आयल छी, नाश्ता सब कऽ के आयल छी। नहीं हो बाबू, हम भूखले पेट नहीं जाय देबो। नमहान के नहि देखे छियो। हो बाबू, खुशी के बात छै, पता है की? कथी? तोहर मेहमान काज करे जाय छथिन आब। ई तब तऽ बढ़िया बात छौ, काज करऽ जाइ छौ तऽ तब ने उन्नत मे हेबही। हाँ वएह है तो अगर कमेते खटिन तो फिर घर परिवार हम कोना चलेबे, ताहि दुआरे हम एगो बुआ छथिन गाँव के, हाँ। उनके कह के उनके साथे काज पे भेजलिए। हाँ तब तऽ बढ़िया बात छौ, भेजलही तऽ। हाँ, कमेते खटेते घर परिवार चल। जा जा। चल चल। नमहान। यौ चल। की भेल नमहान यो, नाना किया करै छियै? नाना गोर लगै छियै। जा। नाना गोर लगै की छियै। बाजै छियै हमर नमहान? बाबू छै ससुर लागत, अहाँ काज पे बड़ जल्दी आबि गेलियै। ए, हमरा हमरा भूत लागि गेल। भूत हमरा लागि गेल? भूत लागि गेल। हाँ। भूत लागि गेल अहाँके? भूत के माले हमरा पेट में तुहा तू दै है। भूख के मारे? आ उ मर्दबा हमरा सीमेंट के बोला माथा पर धो देन थे त। हाँ। ओ, सीमेंट के बोरा यो खाना पीना नहीं छै बोरा, रुकू ना तो देखे सीमेंट के नहीं, बोरा, हमरा देखो भूख सीमेंट के लागल। बोरा उठेबे न यौ। केना करै छी दाइ? लागल है। देखे देखे देखे, मार के मार गेल गई गई मियां गई यौ। हमरा भूख लागल है। देखै छ देखै छ देखै छ। भूख यौ हे भगवान, लागल है। मार दिया मार के यौ। देखे देखे, हाँ हाँ, देखै छ बाबू, केना देखै छ। करै छी? सब सब काज गप पसी तो हमरा बुझ पड़े है भाई कचै लेले हँ कहता आय सीमेंट के बोरा उठेबे त की करू? देखियौ देखियौ। यौ। की करै छै नमहान? माल जाल माल जाल छी अहाँ, देखै छ कपी है लोग की देखै त हम ई भाई कहिले कि की को कहिले, हमरा की पता। अब तो मंगला बुआ आए तो से तबे पता लगते कि भाई कहिले कि काम क कहिले आय। अरे खा काज करत आय, खा काज करत, दुइया बोरा सीमेंट के बोरा उठेलक कि उहे में हेग हेग भरला भागल बाप बाप क के काज करे ला जाय है काज करे ला। हमरा पता चले भाई के कहिले जना हवा ले बफा एक नंबर के कोरिया है, खाई है खाली भर भर खाई है, काज करे में सकबे नहीं करे। आज हमरा सीमेंट के बोला माथा पर धो देले त हम हमरा से ताम चलेबे तू, हमरा से ताम चलेबे। त लेबर मजदूर अभी तक काज नहीं करबी त कथी करबी, खाली बैठ के खेबही? हैं? देखियो कनी यो काम नहीं करबे त 2 रुपया लोग कहां से देता अहाँ के? बाबू की कहू हमरा भौजी? दे बैठा त दूध भात छुआबै भौजी छै त। एनी आओ, कहै छी अहाँके सब बात। की कहै छी? अरे जाइते मातर जी हम लंच पैक केने रहिए अथी झोरा में, हाँ। से पूरा सबटा खा गेलै। खा गेलै? आ हम तऽ भूखले रहि गेली। हाँ। आ एकरा कहल के मालिक जे 2 बोरा सीमेंट उठाबे आ की बाजार देलकै आ बाजार के भागले, आ मालिक जे बजलै तऽ मालिक के ठोर धरलकै, उठा के बाजार देलकै, मालिक के दाँती लागि गेलै। मालिक के? तब की? हे भगवान, एहन एहन आदमी के केना लऽ जेतै लोक काज पर? क्या के काज पर रखते यो बौआ, केना हम की करू, एकरा लगता हम परेशान छी। केना जगह फुसला पनी। नहीं नहीं, आब हम एकरा नहीं लऽ जाब काम काज पर, हम जाइ छी, हमरा लेट भरल केनाहितो कऽ के अहाँके घर तक हम छोड़ि देली। आब दुनियादारी कतौ जे हमरा कोटे से हमर जिम्मा खत्म भऽ गेल। जाइ छी। नहीं नहीं, हमरा रुका, हमरा लेट भऽ रहल। हे हे, कमियाबै ने खटेबै तऽ केना चलतै घर दुआर? हैं? बाबूजी हमरा नहीं थमायल अबै है त। हाँ हाँ, थमायल खाली नहि अबै। भरि थारी में जे ठेल हो जाय यौ। हैं, केना हमरा बेटी के जुगाड़ जीवन चलतै? त हम घर के तान तो देबै, बर्तन बाथन तब मैं देबै का, चूल्हा चौका क देबै, भात दाल से तो देबै। ई काम हैत क्या ना उ काम नहीं है। हो बाबू, खत्म छोड़ होता। दह एकरा, छोड़ दह, चूल्हा चौका कर दह, भनसे भात कर दह, रह दह, ओ गया के जे होय से कर दह, रहते घर में घुसियल भने। अब घर परिवार केना चलते नहीं चलते उ हम सोचबे, हम सोचबे। देखो केना केना के हम आगे आगे करे छियै की। ई ढोरबा के चक्कर में हमर काजो छूटि गेल। लोग के सही में कहे कि भलाई के जमाना नहीं है, एक दूसरे के भलाई करबे तऽ अपने भला घोपा जाइ। जाइ छी दोसर। जा जा। ये भौजी कहाँ जाइ छियै ये? मंगला बौआ। हाँ। नैहर जाइ छियै, देखे छै हमर बाबूजी आयल छलखिन, कहलियै बाबू साथे नैहर हम चलि जाइ छी। हाँ। जब मनसा कमा खटा के नहि देत तऽ की करबै घर में रहि कऽ, हम परेशान भऽ गेल छी ओकरा से, ताहि दुआरे जाइ छी नैहरे में रहब हम। सही में अहाँ के घर वाला एक नंबर के निकम्मा है, काम पर लगा देलियै आ काम छोड़ के भागि गेल, ताहि चक्कर में बुझियौ हमर काम छूटि गेल। आब दोसर काम धेलियै ने, एकटा कंपनी में काज करै छी। गे दैया बुझियो, हमर घर वाला के चक्कर में अहूँ के काम काज छूट गेल। तैं अब एहन में के काम काज लगा देता है, के काम उहे ने काज लगा कहै देता है? ताहि दुआरे कहले कते दिन हम नून रोटी खा के रहबै घर में, मार भात खा के रहू, चल जाइ छी अपन नैहरे, हम रहब रहते अपन मन से अकेले। सुनू ना, सुनू ना, अगर अहाँके बुरा नहि लागत तऽ एकटा बात कहू? की बात मंगला बुआ, कहू ना। कहली कि अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, से तऽ शिक्षित छी, छी। समझदार छी, तऽ जाहि कंपनी में हम काज करै छी ओहि कंपनी में चलब, काज करब। हम हाँ। हमरा काज भऽ सकैया? हाँ, किया नहि हैत। अरे अहाँ पढ़ल लिखल छी, अहाँके लिखा पढ़ी में कागज उगज जे पढ़े में है ना, ओहिमे अहाँके धरा देत। हाँ। हाँ। अरे, एक मिनट कनी बाबू। हाँ। बुआ कहै छथिन हमरा काज लगा देतै तऽ की तोरा हम काज- नीक बुझेतौ से काम कर, नहीं तऽ हमरा तो चल आ बैस के खइहे तू, एते नहीं टेंशन हो नहीं बाबू। ले तू। देखो, नैहरो में जेबै तऽ कते दिन रहबै? आइ कते दिन? आइ नहि काल्हि तऽ फेर हमरा वापस सासुर आबहे पड़तै ने, तऽ ताहि दुआरे अगर काज पकड़ि लेबै तऽ सब दिनके हमरा लगल रहत, कमाइत खटाइत रहब, घर परिवार चलैत रहत। से तऽ सहिए में तू कहै छी दाइ। ताहि दुआरे बाबू, आ तू जा किया। ठीक छै दाइ, नीके गोर रह, लगै नीके छी। रह। कोनो दिक्कत होतौ तऽ हम तोरा फोन करबऽ। ठीक छै, ठीक छै। ठीक छै? कोनो चीज के तो दिक्कत हमरा कहिया। ठीक छै, लेकिन मंगला बुआ चलू, कोई बात नहीं, हम काल्हि से काज पे आयब किया। अरे काल्हि से किया, आइए से चलू हमरा साथे काज करे ले। आइए से? हाँ। बाबू, ई तऽ और बढ़िया बात है कि आइए से हम काज पे जेबै। देख ली ने ताई। अच्छा ठीक छै, तू जा, हम चलि जाइ छी ठीक छै, काज पे जाइ छी। से एम्हरे। ठीक छै। हाँ, चल चल, आओ बैसू। ठीक छै मंगला बुआ। बैस जाओ। हाँ। बैसली? बड़ नीक रहतै अहाँके साथे काज करे जेबै। हाँ। अहाँके साथे काज कऽ के एबै ना। हाँ, बैसल रहू आराम से। अच्छा, पकड़ लिया हमरा। हाँ हाँ। हमरा कैस के नहीं तऽ गिर उठ जाब। अच्छा, ऊँची में ठीक तऽ छै, पकड़ लेलो। हाँ, हाँ। आइ पहिला दिन है काज के, सबेरे सकाल जाब आ काज कऽ के सही बात कहै छियै। तोरी बह, ई छोरा मंगला छलै, एहि ढोरबा के कनिया कतऽ लेने जा रहल साइकिल पर बैठा के? बौ हमर ताबिल भेल बुलबता हमला तहैया, अले दलमी में बर्तन मै दै छी, दैथ पछिना तू अइया, हमला भूलबत हैया, एमा हवा ने लदैया, ओ हमला भूलबत हैया, हमला हवा ने लदैया। ढोरबा। हाँ तता, की बात? बर्तन माजे छै इंद्रो, कनिया कतऽ गेलौ? हमर कनिया तनिया देले हन पढ़े ले, जा जा, ताम तले ला देले हन, ताम तले ला। काम करे गेलौ हन, काम करे। ए अरे, कनिया गेलौ हन काम करे, तू बर्तन माजे छै। जिंदगी में रहै तऽ बर्तन माजैत रहि जेबे। सरवा कहीं के, कनिया के काम पे भेजै छै। तता बात ई है कि हमला दे बलता बलता बोला नहीं उठैया माथा पर। हाँ, ते दुआ ले दे हमर बहू देले हन ताम तोल ले, आ हम घोल अन्ना ते ताम तब कऽ लै छियै, बर्तन मजि देलियै हन, ते तल बाद मसाला पीट कऽ आ दे भात तलहा देबै। बुझी बुझी ई मोगिया, अरे जिंदगी भर बर्तन माजैत रह जेबे, मसाला पीरैत रहबे, खाना बनाबैत रहि जेबे। अरे देखलियै हम तोरा कनिया के मंगला के साइकिल पर बैठ कऽ जाइत आ कमर में हाथ देने, जेनाकि श्याम बहू जाइ है तेना। तत्ता तोला चिंता खोले के जरूरत नहीं है, हम अपना बहुते अपने थे हम निदलानी तलबै, हमर बहुत तत्ता दाई है। बहु सबके भऽ जाय। अरे अरे, दिन भर बुढ़बा के बन के रहबे? ए, अरे इंसान बन, लोग बन, लोग कुलोक नहीं बन। दिन समय खराब छै सरवा कहीं के। कहीं कनिया फरार भऽ गेल ने तऽ घंटा दौड़ाबैत रहि जेबे। ए एहन तो ना बात नहीं होते, ता हम अपना बहुते जे है 24 घंटा निगरानी में रहबै, हमर बहु कतऽ दाइ है, कतऽ थे अबै है, कतऽ बैठै है, कतऽ उठै है। एनाहिते निगरानी करबही एनाहिते? हाँ। ए, अरे हम देखलियै ने, मंगला के साथ में साइकिल पर बैठ के गेलहुँ हन, कमर में हाथ देने छौ तोहर कनिया मंगला के, आ जेना श्याम हो जाए तेना। हम अपना आँख के देख ले रे। तोरा रे, टेंशन नहीं लिए रे तू छोड़ा दा रे ढोरबा। तू दा, हम देख रे, लेबै। हमर बात मान आ बहु पे निगरानी रख। अली दुली हमर बहु है, पढ़ल लिखल है ता अरे पढ़ल कते लिखल। पढ़ल लिखल रे, गाँव में देखै छी सएह नहि कमा के देतबै ने, दूसरा मर्दावा के साथ में उड़ैत गेलै। एना रे तोरो बहु के साथ में नहीं हो, आ तोरा साथ में नहीं हो, तोरो हमर कनिया बहु के एहन तोरो साथ काज में नहि उड़ैत तोत जेतौ। होतै है ता। हाँ, आ ओनाहि तो हम जे निगरानी रखबै आ कोनो काज नहि कऽ सकै है, बदमाशी नहि कऽ सकै ओ। एनाहिते निगरानी रखबही एनाहिते? हाँ, तऽ की होतै ता? अरे कनिया गेलो हम बाजार सरबा कहीं के, तू जो काम करे, कनिया कहीं घर में रहे ले। आइयो बहु हमर आ चिंता तोला होइया ता दा ता महाबुड़बखा है, महाबुड़बखा है, एकरा समझाबै छै समझबे नहि करे। जो बेटा, हमर बात नहि मान ने तऽ खतरा छै, पछतेबे। जिस दिन कनिया तोर भागतौ न, कह दो सब पता चलतो, पता चलतो। जिंदगी भर बर्तन माजैत रहि जेबे सरवा कहीं के। ई कक्का की कहलक हन? हे, ओकर जिंदा रहतै तऽ कथो नहि होय बला है। किया कि हम ओकरा पीछे ताया के बन के लाबै थाया बनते। कहलहुँ हाँ बौआ। केहन काज लागल? एक काज तऽ नीक लागल। हाँ, काज करऽ मे बड मोन लागल हमरा। भारी काम नहि ने बुझायल? नहि नहि, भारी कथी के नहि छल, ठीक छै। हाँ, एनाहिते जे है सवेरे सकाल तैयार भऽ के हाँ। आ सवेरे सकाल चलि आयल करब काज पर। यो बौआ यो, की एक भेल? मिनट रुकब कनी, आब फोन की? कऽ जे छी। फोन बजे है? ओ हमर नैहर से फोन छै। नहीं एक मिनट रुकू ना, रुकू ना साइड में। अच्छा अच्छा, रुकू रुकू रुकू, रुकै छी रुकै छी, लिअ। रुकू। हेलो बाबू, गिर गेलो सोजन पर से गाड़ मुँह चितंग कर। गदिया गदिया, सोजन गाछ पर से गिर गेल। हाँ, डर टूटल छौ। बुढ़बो तू हो ना एक नंबर के छा, डर पीछे तोड़ लेला ना। आय के कर तोरा सोजन के गाछ पर चढ़ैला? आय करिए दाई, गाय के शौक में नहीं तो कनी आल भेंट करे ले। भेंट करे ला बिया। हे भगवान, तू हो ना बिना दुख के दुख बेसाहैत रहै छ। अच्छा ठीक छै, ल हम आबै छियै, रखै छियै। ये की भेल? केकर फोन यो आबि गेल? बौआ, यो बौआ, देखियौ ने हमर बाबू आय तऽ गेबे केलै आ सोजन गाछ पर चढ़लै, सोजन तोड़ेला से सोजन गाछ पर से गिर गेल गे। ओ तऽ टन्नू के होबे करे है पेड़ आ एक रति गो के बाबू है, केना चढ़ि गेल होत ओहि पर? हमर बाबू कोई मिले ला आबै ला, कनी हमर नैहर जेती हम। नहीं नहीं नहीं, हमरा घर जाय दिया, घर के लोग सब हमरा खोजत। बौआ, कते कता गेले नहीं गेले, केना अहाँ जाउ ना। कनी छोड़ि दिअ ने हे, एते रौद के केना जायब हम अकेले? आ टेम्पू मिलत कि नहि मिलत की पता, कनी छोड़ि दिअ ने हमरा। अहाँ बाते नहीं चल, बुझै घुमाउ छियै साइकिल। एखन। ओहि रास्ता रास्ता आगे है के छोड़ि दे हमरा, कनी दूरा तब चलि आयब घुरि कऽ किया। ठीक है, बैठू तऽ। ठीक छै, चलू। सवेरे लेकिन चलि आब। हाँ, गदिया गदिया है, देखो तऽ केना हमर बाबू गिर पड़लै। गे माय गे माय, हमरा तऽ टेंशन भऽ गेल, आब केना की होतै नहि होतै कही। आइ देखै छियै बिना दुख के दुख हमर बाबू के साथ रहै छै। जता थे हमर बहू गे, गे हमर बहू बुझिया, हमर धोतिया बहू अखन तक नहि काम पर घुमि तऽ एलै हन। आइ आ हम खाना पीना बना तऽ दे अङ्गना घर तब कऽ कऽ तैयार कऽ कऽ रखने छियै आ हमर बहू अखन तक काम पर से नहि आयल हन, कतऽ गेल कतऽ नहि छेनै डाइन। हाँ हाँ, मन टूटा ता। ये रे तहाँ दाइ था, तहाँ दाइ था। झगड़ा करे ला चल भी तू, देखे ने सरवा कहाँ जाइ छियै, कहाँ बिर जाइ छियै हम? कहलिया हमर बहू के देखा देखलक हन तू? ढेका में खोसलो निकाल ले मारवा सरवा कहीं के। हम बहू के देखलिए हन? अभी बहू के खोजे छै, जखनी हम तोरा समझलिए छल तऽ हमर बात नहि मानल छै, अखनी बहू के खोजे छ। अरे गाड़ी के नारी के एनाहिते नहि रखबक ध्यान, तऽ एनाहिते ढुलकि जेतऽ, बुझलक ना? बात ई है कि गेलै ने ताम पर ते अखन तक घुमि कऽ नहि एलै हन। कोना एतो घुमि कऽ, कोना एतो? फरार भऽ गेलो तोहर बहू, लऽ गेलो मंगला उड़ा के। मंगला के साथ में ना भेजने छलही रौ? हाँ, से तऽ मनलो घर पर देल छलियै, मंगलो थोला नहि है तऽ हमर बउओ नहि है तऽ समझे ने छलै नहि सरवा जानि कि की बहू पे भेल होतै, ध्यान दे। की नहि हमर जानि। बात नहि कहला। हाँ, कहला कि नहीं नहीं, हम बहू पे तो ध्यान देब, हम बहू ओहन नहीं है। अभी अभी करा ना, करा ना पछतावा ना। तऽ कहाँ गेल होतै हमर बहू? अब से कहाँ गेल से हम की जाने गेलियै, कहीं भाग गेल होतो, उड़ैल गेल होतो, जेना हम गाँव घर में मौकी सब उड़ रहे। मंगलो संगे भाग गेल होतै। हाँ दे बहू, दे बहू। हाँ, कहले तोरा दीदिया, तोरा बहू के बहू ये कहाँ चल देला? दे दे हमला छोड़ दे, तहाँ चल देला हमर बहू। दे दे बहू, दे बहू दे। हम तेतरा लते लहबैया आ तेतला लते उदबै आ डूबबे तलबौ दे दौलती बौ आ देबौ, देबौ जतऽ तऽ चलि गेला। दे दलून वएह थलबा मलना ते टलनामा है, वएह थलबा ते टलनामा है। तऽ थोलबै नहि हम, थोलबै नहि, ढूँढै छियै तऽ कतऽ देले छियै। हे भगवान, ऐसे नहीं उठाला कष्ट से रे, हे भगवान। आ, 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 मंगला बौआ। हाँ। बाबू, बाबू, की कहियो तऽ? दाइ के दाइ, की हाल भऽ गेल हौ? सोजन गाछ पर चढ़ लियो, गाछ पर भुआ लगना गिर गेलियो। देखो बुआ लोग कंदर बर्दाश्त नहीं कर सकत हो, केन हाल कर लड़का के मैं के। My भौजी, my भौजी सब कहाँ हो? राजा फुलवारी। राजा फुलवारी नेपाल गेलै माय आ भौजी माय के साथे की बुझ आय तऽ गाछ पर नहि चढ़े आबे तऽ कथी लए चढ़ि जाइ छी से देखियौ ना सोजन के लोभ खोज के चढ़ि गेल छलियै हे भगवान अब हम की करिए ने माय हे ने भौजी हे सब गेल हे समर्थ आयल नहीं हे दैतिये रहियै कनि हमरा बा अब बेसी चोट लगल है बाबू बहुते दुखाइ छै डाँर मे तऽ ई टायर किया लागल है बैरिंग फूटि गेलै तेल तेल लागे छै बड़का बैरिंग बैरिंग फूटि गेलै बुझियौ यानी पूरा आंगन टूटि गेल है बुझियौ ये बउआ एहन हाल में तो बाबू के छोड़ के जनाई नहीं होता है आँय? तऽ यहाँ रहू हम जाइ छी हमरा घर पर सब खोजैत होता एकटा कामो बाबू। छूटल जाइ है की कहलियै आब भेंट घाट तऽ भऽ गेलै आब जाइ छी हम बउआ जाइ छथिन नहि जाइ नहि जो तू केना रहबू की बउआ जाइ छथिन हम अकेले फेर रहब तऽ के हमरा छोड़ि आयत देखियौ, हम केना हम काम काज वाला लोक छी हम घर परिवार वाला लोक छियै तऽ केना परिवार के छोड़ के रहबै की हेतै कनी देर के लेके देखो वाले बौआ तऽ यौ, कनी मंगला बउआ एको दिन है एको दिन रहि जाओ तब काल्हि चलि चलब कनिए कनिए रहि के हेतै एके दिन बस मंगला बउआ एते जिद करै छी तऽ ठीक है एक दिन हम रहि जायब अच्छा तब ठीक छै बाबू कनी आराम कर आ जाइ छी हम चाय पानी बना के लऽ के अबै छी किया ठीक छै बैठ तू तालिए थाल तालिए छोटा मुझको क्यों बुलाए हो आप अरे आपको मैं इसलिए बुलाया हूँ हाँ। कि हमला ससुर के जो है गिरफ्तार कर लीजिए गिरफ्तार हाँ क्यों क्या हुआ जो अरे उसकी बेटी जो है खेलकली निकल गई अच्छा। हमको छोड़ के दोसला मलदवा संगे जो है उलहल गई अरे छोटा क्या सब मुझसे करवा रहे हो हैं हाँ सही बात कहती है ना जब हमला ससुर बुझती थी कि हमार बेटी खेलकली है तो हमको बिया उदसता है तो लाया उसे बिया हमको काहे का लाया जे हमको छोड़ के दोसला मलदवा संगे चल गया किधर जाना है किधर हाँ? इधरे तलना है इधरे तलना है तुम नहीं जानता था क्या हाँ? ले हम तैथे दाने दे हैं नालिया था दे फोल के देख लेते हैं जा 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 बाबू की करै छै तू की कहियो तऽ लेट्रिन करै छियै दया के दया हो पहिरा कहीं के बिस्तर पर में कि लोग जाई चोरी चाचर में की कहियो तऽ केना हेतै जायब हाँ जा उठ बाबू जा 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 मैदान तरफ जा पानि सब चढ़ै छै तऽ केना जेबै बुआ कनी पानि छोड़ा दी तऽ पानि चढ़े तकरा छोड़ा दाबि दाबि के दाबि के दाबि के रुक जा रुक जा जा जा। छोड़ा देलका अब जा जा दाम खेती में बैठ जा मोर मैदान का कया तू उमर तक बुझ त बिस्तर पर में केना करे छले बुढ़बा कहीं के त एक नंबर के है टांग हाथ तोड़ ले जा जाके घर में बैठ रहे छ नै आय की कहियो तऽ जल्दी से आबि जाइ हा बाप रे भाई ये गर्मी कते छै यौ गर्मी तऽ गर्मी हँ परेशान से हम भऽ गेली बुझली एकदम थाकि गेली हन हो कनि आराम करै छी थाकि गेलियै हँ कनि आराम करै छी बाप रे। ल न पंखा डला दै छी आराम मिलत कनि ओते नहि बुझायत थाल गिरफ्तार कर यही ससुर जी तुम्हारा अरे ये मेरा थथुर उड़ो। नहीं है हाँ, क्या है ये? ये तो वो मर्दामा है देखला छे जो है ठगाई कर लिया ई मौगी हमरा उठो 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 आय? उठो है, अरे कर लिया उठो चलो थाना अभी थाना हाँ थाना थाना कथी लए जइए हम तो बात अरे कथी लए जाए इंस्पेक्टर साहब दाएगा नहीं ले हाँ बहु है मेला तमाम तुम चल रहा है तमाम तुम चल रहा अरे है ये बोला है मेरे बहू को लेके भाग गया है कोई भाग गेल हाँ है हाँ यही है छोटा यही है हाँ यह थाना है यह थाना है का भगवान, है, है। यौ इंस्पेक्टर साहब उनके बात पर मेरा छी तो एकदम के ए, एक चुप नंबर के रहो, हाफ तुम- दिमाग है चुप रहो। कुछ बुझे सूझे नहीं आवे है अरे इनका मुझे मतलब- तुझे नहीं आता है हमें मैं बहुत कुछ पूछता हूँ आपका कहना क्या है बोलिए अरे हमर कहना की रहता है हिनका लका हम एलिए अपना नहीं है हमर बाबूजी के तबीयत खराब है तो उनके देखा एलिए या आय छोटा कैसा आदमी है रे हैं? बोला है बहू को लेकर भाग गया है ये एकदम हराम ज्यादा खत्म आदमी की है कहै एक बात छै बताता और चीज तोरा कमाई खटाई में नहीं सुझा दे ई सब बात तोरा बुझी आबी हो हैं Shut up! ये बात है ना बुझने आ जा ये बात है ना अरे बुझने आ सही जा तो बोल रहा है सही तो बोल रहा है वो एक बात जो है मेरा भौजाई के पकड़ लिया हम दाई, रखने मुझे वाला अच्छे दाई। उसको उठा के बजा दिया था मेरा बाबू हैं ऐ तो हम ना। छोड़ देंगे देखै छै की ने कहै छै हल्ला? नौटंकी बाज आय आज तो मैं दिलक दाल तने आया पली दी पता ली दिया पता ली अरे दिया क्या चीज का पकड़े यहाँ पे कोयला केस तो कुछ पकड़ता है। लगी है हैं? कैला पकड़ता है हमर अरे बाबू तोरे कथी लऽ करतै के भाग गेलियै जे पकड़ अरे तो मैडम हमने जी- छोड़ के कहा आया तुम यहाँ पर अब किया न कमाता है नमान तो हम शादी को तो लेका जे रे मतलब कमाता खटाता नहीं है, ये निकम्मा है क्या? एक नंबर के निकम्मा है तो ई। दूसरे केस में इन्वॉल्व था, गया है ये मेरे पत्नी को लेकर कोई भाग गया है। धूप में नहीं जाता हूँ ना। धूप में नहीं है। कितना झूठ बोला है। बोरा 50 किलो वाला उठाना पड़ता है। ओहो हो। ते दुआले काम धंधा नहीं चलते हैं। ऊपर में ही पैसा है, ऊपर में ही है पैसा जब ना। एते टेंशन है कि काम धंधा नहीं करै छी आ कनिया के एते फिकर भर तऽ कैला नहि खटाइ छी आ काम के धंधा कैला नहि करै छी आँय जे कनिया बाहर में जाए काज करे ला। से कनी कहि दियौ। तो यहाँ ते बाबू ते मन खराब हो गया ते दुआया था। हाँ, हम काज पर से वापस घर आवे छले, लेकिन रास्ते में बाबूजी हमर फोन केलखिन कि दाइये ना ना बात हमर मन खराब गाछ पर से गिर गेली आ तो मंगला बुआ के कहली चलो हमरा कने हमर नैहर छोड़ देवे, यहाँ साथे आयल छले। तब कैसा आदमी है ये? आ हम कहे थी दो है तुमको लेते ही थौला भाज दिया। बुझियो। अतै दुआरे पुलिस के बुला के ले आइए। अरे मन करता ऊपर से नीचे अभी ससार दूं तुझको, ठीक ना? भागऽ के जे रहतै ना त यहाँ के कहिया ने छोड़ के भाग गेल होती, नकलल बकलल घर वाला के। उहे आ त ना। दुख ने कटती हम ओइ घर में। है दुर्जा भौजी अहाँ के फेरा में रह गेली, देखली हमरा उल्टे फंसा देलक। ई अपने कोढ़ीबा कोढ़ी फुट्टा है, निकम्मा है, कन कोनो काम के ने काज के दुश्मन नाच के हमरा फंसा देलक। मन ला देथो। देख हम कुछो नहीं देखबै, दवाई कथी था देखबै? बात है बहुत तो आज के बाद जो है मैं काम चलूंगा बहू के खातिर, लेकिन बहू को काम पर नहीं भेजूंगा। आहा। हाँ। केना विश्वास करू? बाप मैं अपना थतुल के क्रिया खाता हूँ। हमर बाप हमरा किया किया खाइ छी? हाँ जिंदा है ना, अब बाप मेला मर गया तो केकरा क्रिया खाएंगे? आय? अपना लगा के कौन बा? थतुल के क्रिया खाते हैं कि आज के बाद मैं कमाऊंगी है ना, आई आपको दूध नहीं दूंगी। पक्का? पता। तो ठीक छे, चलो घर जरा तैयार छी हम। चलिए, चलो तो हम निकलते हैं, क्या चलो, करें? फालतू का ये छोटा हरामजादा मेरा चलो ना जी, तू चलो पैया। अरे रखो रखो। तू चलो पैया, चाय पानी तली रखो दिए। रखो, आप ही रखो। हाँ, चल, चल। कहेगा। ई मूर्ख चौपाट के चाय उल्लू के पानी तली फेरखार में दिया। रहता हूँ, परेशान भ गेली, हमहूँ परेशान भ गेली। चलो। बुझैत रहै अहाँ ते हम दूध ततली देली ते दुआले थमाता है थी। आब एहन तरह ते बात नहीं तोलब हम, बुझली? पक्का? पक्का। ठीक। चल, चल, चल। चलू ना। चलू ना। आ तो ती तू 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 तोते थिए ता। आय। ती तू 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 तोते थिए। यो थल थाल बहु तो तो लेबै आ बहुते भलन पोलन नहीं करबै, ई ओकर मेंटेनेंस नहीं करबै त यही ना कतौ चलि जेतै ना, ई बुझियौ ती गलती हमले थेलै त बहुते गलती नहीं थेलै। बेताली के जे है दिक्कत होतै धौल में, ओतऽ खाय पियै लए नहीं भेटतै, मेंटेन नहीं होतै त यहिना ने कतौ तऽ कतौ चलि जाइ है। एहि दुआरे बहुते जे है रखने छी तऽ ओकरा मेंटेन करियौ, भलन पुलन करो, बुझलहुँ? कमाओ खटाओ आ परिवार चलाओ।